सब गोटे के प्रणाम। हम बैजू झा स्वागत करै छी अपन कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। मिथिलाक गप हो आ कमला कातक चर्चा नहीं हो, की संभव भ सकैया? नहीं, कथमपि नहीं। गप कमलाक करै छी तऽ ई धार अपन कछेर में बसल गामक जमीन के उर्वर बनेबा लेल विख्यात अछि। एकर पानि मिथिलाक कला संस्कृति आ साहित्यक जमीन के उर्वर बनबैत आबि रहल अछि। तऽ चलू आइ हमसब चलैत छी एहि धारक कात में बसल एकटा गाम लोहना। आधुनिक मिथिलाक इतिहास गढ़बा में लोहना गामक बेस नमहर योगदान रहल अछि आ एहि गाम में एकटा परिवार अछि जकर चर्चा केने बिना प्रायः मैथिली साहित्य छुछुन लागत। ओ अछि स्वर्गीय भुवनेश्वर झाक परिवार। व्यक्तित्व परिचय कार्यक्रम में आइ हमसब एहि परिवारक एक गोट सदस्य सँ भेंट करब जे साहित्यकार आ नाटककार दुनू छथि। हम शैलेन्द्र झा, हमर गाम लोहना भेल। लोहना हमरा सब दिन एकटा मोनमे बैसल रहल, तऽ बाहर जेबाक कम अवसर भेटल। लगेके सरिसब पाही लक्ष्मेश्वर एकेडमीमे हम मैट्रिक तक पढ़लहुँ। I M L S college Sarisab पाहीमे पढ़लहुँ। बहुत लोकक जोर जे अहाँ सी एम कॉलेज चल जाउ, तऽ बीचमे 6 महीना लए सी एम कॉलेजमे ऑनर्समे गेलहुँ, लेकिन मोन नहि लागल। आओर ओकर बाद हम नौकरी कऽ लेलहुँ। आ नौकरी केहन रहै से बुझलियै? पंडित सुबन सलाल उच्च विद्यालय सनकोट, ओहिमे अध्यापकी लेल आ कहलनि पुरका साल अहाँके सरकारी भऽ जेतै। हम बाबू 20 वर्ष तक प्रतीक्षा कयलहुँ। तऽ ई भेल जे पंडित सुबंश लाल कहीं हमरा निर्वंश लाल नहि बना दिया, भागि पड़ेलहुँ। पहिने गेलहुँ अहमदाबाद, ओहिठाम 2 साल रहलहुँ। पत्रकारितामे छलहुँ, जनसंसार नामके एकटा पत्रिका छलैए। ओकर बाद गुजरात वैभवमे रहलहुँ किछु दिन, लेकिन ओतुको मोन नहि लागय। कल्चर ओतुका हमरा नहि सूट करय, एहि लऽ कऽ जे पानि पानिके ततेक ओकरा सबके कोताही रहै आ हमसब तऽ पानिके हेरौनिहार लोक, मिथिलाके लोक रही, तऽ ओहूठामसँ चलि अयलहुँ। हम हिन्दीसँ एम ए केलहुँ। गामपर किछु खेतीबाड़ी सेहो रहए, किछु कल्चरल कार्यक्रम सबमे सेहो इन्वॉल्व रही, ताहि सब लऽ कऽ लोभ भेल गामे रहब। रहि गेलहुँ गाम। अन्तिम शिक्षा एम ए बी एड, ओकर अतिरिक्त सब कहैत आब पी एच डी करू, ई करू। कहलियै जीवन भरि पढ़िते रहबै, आखिरकार नौकरी कहिया हम करब? दरभंगा पब्लिक स्कूल छै डॉक्टर एल के मिश्रा, हमरा लऽ लेल गेल। हम ओतऽ ततेक विद्यार्थीके बीच आओर शिक्षकक बीच आर गार्जियनक बीच लोकप्रिय भऽ गेलहुँ जे हमरा ओतऽसँ टससँ मस नहि करऽ दिअ। घरमे माँ माया देवी, पिता भुवनेश्वर झा रहथि गृहस्थ, किसान रहथि, खेती करथि। मुदा हमर घरमे प्रेमचंद, शरदचंद, बंकिमचंदके सेट आयल आबय आओर ओ सब हमसब नेनपनमे पढ़ी। कनिए बढ़लहुँ तऽ धीरेन्द्र जीके पढ़ऽ लगलहुँ। ओकर बाद राजके पढ़ऽ लगलहुँ आ राजके बाद हम स्वयं लिखऽ लगलहुँ। हमर बहिन बीना मिश्रा नीक कथा लिखैत छली। हमर छोट बहिन मंजुला झा कथो लिखैत छली, कवितो लिखैत छली आ नीक जकाँ ओहिपर गप्पो करैत छली। अखन लोक तलाश करैत रहैए, खोज करैत रहैए समीक्षाके लेल आ हमरा घरेमे समीक्षा भेट जाइ छल। कथा, कविता, नाटक हमर एही रूपमे लिखायल। 1972 ईस्वीमे हमर छिपली कथा सोमदेव सम्पादित मिथिला भूमिमे छपल। ओकर बाद से लघु पत्रिका शिखा, भूर, भुमहुर, लाल धुआँ आदि आदिमे हमसभ लगातार निकली। शिखावला निर्णय लेलनि जे हमसभ मिथिला मिहिरके नहि देबै, ओ बुजुर्गवा पत्रिका छी। धीरेन्द्र जी अयला आओर सङ्ग सङ्ग ओ लऽ गेला हमरा पटना। तखन सुधांशु शेखर चौधरी बुझौलनि, कहलनि बाउ अहाँके कलम जे अछि से अहाँ धीरेन्द्रसँ छोट हम अहाँके नहि बुझै छी, अहाँके कलम बहुत तेजगर अछि आओर जे केओ अहाँके ई कहि रहल छथि जे मिथिला मिहिरके नहि दियौ, ओ अहाँके अनहित कऽ रहल छथि। आओर ओ हमरा गछा लेलनि जे अहाँ जाइत देरी मिथिला मिहिरके एकटा कथा पठायब। हम जे कोनो रचना केलहुँ आरोपित भऽ कऽ नहि केलहुँ, ओ स्वाभाविक रूपमे केलहुँ आओर जखुनका जे हमरा अवसर देलक ओहि अवसरक अनुकूल हम रचना केलहुँ। हमर कहबाक तात्पर्य ई अइ जे कखनो हम बहुत दुखमय क्षणमे छी, क्लेश अछि, ओकर प्रकटीकरणके लेल हमरा कविता सबसँ बेसी उपयुक्त बुझाइए। हम कविता लिखै छी। कोनो कैरेक्टर हमरा जखन अनिवार्य कऽ दैए, जेना ओहू बीचमे हम एकटा बौका कैरेक्टर पर कलम चलौलहुँ। नाटकके जतऽ तक सवाल छै ओहिमे विभिन्न चरित्र सब जखन हमरा तंग करऽ लगैए तखन हम नाटक लिखै छी। तऽ हमरा लग कठिन अछि ई निर्णय करब जे हम अपनाके की मानै छी। हम अपनाके तऽ किछु मानिते नहि छी। ओ निर्णय तऽ पाठक करता जे हम की छी। ओना कथा आओर नाटक हमर सबसँ बेसी प्रिय विधा अछि। हमर मित्र सब कहै छथि जे तोहर जिन्दगियो तऽ नाटकक पात्रे रहलो, तोँ असली नटकिया छह। मित्रक गपके मानैत हमहूँ कहै छी हम एकटा नटकिया छी। लोहनाके रंगमंच जे रहलै ओकर हमर पिता भुवनेश्वर झा से प्रधान रहथिन। ओहि समयमे ओ सब ऐतिहासिक अभिनय करथिन। तऽ एना कही जे जेना नाटक रंगकर्म हमरा विरासतमे भेटल अछि। पिता भुवनेश्वर झा ओ रंगकर्मी, धीरेन्द्र जी, नागेन्द्र जी, देवेन्द्र जी, राजेन्द्र आ हम सब रंगकर्मी। 1964 ईस्वीमे ओकर स्थापना भेल। हम तब टेलहक भऽ गेल रही आओर 8 वर्षक बाद हम मिथिला विकास क्लबके डायरेक्टरक रूपमे उभरलहुँ। हमर डायरेक्शनमे बहुत रास प्रयोग कयल गेल, जेना आङ्गन मंचक पहिल प्रयोग हमसभ केने रही। आङ्गन मञ्चमे एकटा रिक्शावलाके रिक्शा चलबैत सड़कपर टावर तोड़ पैडिल दैत देखौने रहियै। मंच सेटिंग तेना रहै। कतहु भाव भऽ रहल छै, गाममे भगतै भऽ रहल छै, ओ भगतै एकदम भऽ रहल है, लोक सद्य भऽ कऽ देख रहल है। एहन आङ्गन मंच जकर कि डॉक्टर ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म, सीताराम शर्मा रेडियो तर्जनीके डॉक्टर कंचीनाथ झा किरण, धीरेन्द्र जी, सत्यार्थी, कलाकार सत्यार्थी, ई सब आयल रहै। आओर जखन ओ चीज देखलनि तऽ वर्मा जी उठिके ठाढ़ भऽ गेलखिन आ कहलखिन, के कहै छै मैथिलीके कलाकार नहि छै? ततेक प्रोत्साहन देलनि। ओकर बाद ई देहात छै ने, आ हमसभ पेट्रोमैक्स पर खेलै छलहुँ हँ। आओरो कतिपय प्रयोग सब भेल नाटक। ओहि सन्दर्भमे कलाकारक सभक ई भेलनि जे हमर सभक कलाकारिता अहाँ देखै छी, हमर सभक लेल उपयुक्त नाटक बाजारमे नहि भेटैए, से अपने लिखी। आओर ओकर बाद हमर नाटक लिखनाइ आरम्भ भेल रहए। पहिल नाटक स्वतंत्रता संग्रामी सरिसोके रहै, सरिसो पाहीके, हुनकर कर्मवीर आश्रम, शान्तिनाथ झा नाम रहै। अंग्रेज बहुत डरे। एहिठाम चंद्रिका सिंह आयल रहथि हुनका सङ्गे, आ सेलिसबेरी आ हुइटिकर, ई दूटा दमनकारी एजेंट रहै ब्रिटिश सरकार। ओकरे खिस्सा कहलियै। ग्रामीण रंगमंचके सांस्कृतिक पक्ष ओ एतेक सबल छलैए जे यदि कोनो सीनमे सिगरेटके से पीबाक दृश्य छै तऽ ओहिठाम बाप दादाके डरसँ सीनमे सिगरेट नहि पी कऽ संठी काटि कऽ, संठी जे होइ छै तकरा काटि कऽ लोक प्रयोग करै छलै। दोसर, महिलाके रोल पुरुषे खेलाइ छलै। कोनो स्त्रीगण मंचपर जेबासँ उपहासक पात्र हेती, एहन तरहक संस्कृतिमे हमरा लोकनि साँस लऽ रहल छलहुँ। ओना ई कठिनाइ छलैए, अखनियो हम मानै छी जे स्वाभाविकता पर एहिसँ धक्का पड़ै छै। तऽ मिला जुला कऽ हमरा लोकनि ग्रामीण मंचके देखलियै, ओहिमे कलाके बेसी गुंजाइश छलैए, कलाकारके बेसी एक्टिविटीज करऽ पड़ै छलैए, कलाकारिता देखबऽ पड़ै छलैए अपेक्षाकृत शहरक रङ्गमञ्चसँ। रङ्गमञ्चके सबसँ बेसी हमरा तारीफ कहबाक चाही ई लागल, दर्शक जाहि नाटकके, जाहि पात्रके लोक माने एप्रिसिएट करै छलैए, ओकरा भोरमे आबिके चाहे रस्ता घाट ओकरा रोकिके आ ओकरा तारीफ करै छलैए। दोसर, बेसी श्रद्धाके दृष्टिसँ देखै छलैए आओर कहै छलैए जे हमर गामक तऽ अहाँ सब रत्न छी। तऽ नाटक सङ्गे जनताके जे सम्बन्ध छलै, ओहि सम्बन्धके अहाँ बादमे चलिके बिखराव एलै, ह्रासमेंट, ह्रास भऽ गेलै। जे कलाकार रहै छलैए से बेरोजगारिए वर्गसँ अबै छलै, तऽ केओ गेलै हाजीपुर, केओ गेलै पटना, छिड़िया गेलै। कोनो पर्वके अवसर पर एकर मंचन होइ छलै। आब ओहि पर्वके अवसरपर ओकरा छुट्टी नहि भेलै, ओ नहि आबि रहल छथि, ओ नहि आबि रहल छथि। अन्ततो गत्वा बिखरि गेलै। रोजी रोटीके समस्या नाटक पर बहुत जरब देलकै। ग्रामीण कलाकारक नगर पलायन ग्रामीण मंचके ह्रासक हम मुख्य कारण मानै छी। थोपड़ी कथाके जखन हमर नायिका गोरकीके नामपर कुणाल फिल्मांकन करऽ लागल, हमरा संवाद आयल, हम ओकरा ऑथराइज केलियै आओर ओकर बाद तेजीमे काज चलऽ लगलै। 7 जूनके गोरकीके स्टार्ट रही। कुणाल जखन हम पहुँचलहुँ राजीव पाण्डेके गाम, जाहिठाम सेट सब बनल छलै, तऽ हमरा कुणाल कहलक जे अपन इएह भेलौ तोहर टीम, एकरा अपन कथाके बारेमे, अपन कथाके बारीकीके बारेमे बुझा दही। जखन हम ओकरा सबके बुझबऽ लगलियै कलाकारके, कलाकारक जे शिष्टता, ओकर जे एक्टिविटीज हमरा लागि गेल जे हमर पूर्णतः सफल हैत। गोरकीके एकहुटा कलाकार एहन नहि भेटत जेकि स्वाभाविक अभिनय नहि केलक। सब स्वाभाविक अभिनय, आओर ओ स्वाभाविकता कुणालक विशेषता छियै जेकि गोरकीमे उभरि कऽ एलै आ वएह सफलता से गोरकी सिनेमाके एतेक ऊँचाइपर लऽ गेलैए। हम अतिशयोक्ति यदि नहि मानी तऽ थोपड़ी कथामे, गोरकी फिल्ममे जान भरनिहार कुणाल थिक। थपड़ी मारलक कही रे। भोर दिन उदास हमर साँझ चुभन सन। हम एकटा अपन पसन्दक कविता बिना सुनौने सेहो नहि छोड़ब। अनका नहि सुनबितियै, लेकिन अहाँ सबके सुनायब। ओ गाम जेती, ओ गाम जेती, ओ गाम जेती, ओ गाम जेती, अपन पिताक अपन पिताक बनवाओल हवेली देखती, बाड़ी झाड़ी में बाड़ी झाड़ी में बुलती, आम जोम होरसा, आम जोम होरसा, हरफा लताम, हरफा लताम, एक एकटा गाछ, एक एकटा गाछ गनती, कोन कोन ठेकनौती, कोन कोन ठेकनौती, आ मोने मोन बौए, मोने मोन बौएती, गौती सामा गी, गौती सामा गी, आहे बाबा के बनाओल, बाबा के बनाओल हवेलिया, सेहो देखन, सेहो देखन अयलहुँ। भाय गुम्हरतै, भाय गुम्हरतै, भाउज लुलुऔ, भाउज लुलुऔ, भातिज थोपड़ी बजासी थोपड़ी बजासी होतै, आ ओ धुरियाले पैरे धुरियाले पैरे घुम, नूरे झोरे कन, नूरे झोरे कनती, राति में बिसनेती, में बिसनेती, पुनः गौती सामा, पुनः गौती सामा गी, भैया 10 हाथ, भैया 10 हाथ खुना द, खुना द, चंपा फूल लगा, चंपा फूल लगा द, ओ गाम जेती, ओ गाम जेती, पुनः धुरियाले धुरियाले पैरे घूमती, आकांक्षा आकांक्षा बेर बेर बेर, आ तूर उड़ि उड़ि जाय, उड़ि उड़ि जायत, भरोसल भरोसल सुग्गा घुरि घुरि जाय, घुरि घुरि जायत, स्मृति देवाल देवाल बड़ू दरेक जाय, आ हवेली भऽ हवेली भऽ जाय खंडहर, मुदा नहि मुदा नहि बिसरि सकती गाम, पिताक देल पिताक देल नाम, आम जोम आम जोम होरसा, हरफा लताम लताम, बेर बेर ठक बेर बेर ठकनौती, मोने मोन जुड़े मोने मोन जुड़ेती, ओ गाम ओ गाम जेती। हमरा पूर्ण विश्वास अछि जे ओझका व्यक्तित्वक सोच आ विचार अपने सबके जरूर प्रभावित करत। बिहार में व्यक्तित्वक धरोहर अछि जकरा संचित केनाइ हमरा सभक संग अहूँ सभक दायित्व बनैत अछि। अपने सभक विचार हमर सभक संबल छी, तेँ अपन विचार जरूर लिख पठाबी। आ हे, नीचाँमे घंटीवला बटन छै, तकरा दबा देबै आ एहि कार्यक्रमके बेसीसँ बेसी शेयर करू, चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देबै। तऽ बेस, एखन चलै छी, फेर भेटब एकटा नव व्यक्तित्वक संग। गुड बाय, प्रणाम।